झाँकैत रहै छै हर जगह। के लटीन बनल रहतै बच्चा? ई लटीन। यो तऽ हमरे लाजो न लागै छै बाजै छै केना हमरा करिके। गाछ के नालमे तऽ ढेरे थप्पड़ थप्पड़। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। कखनी फोन करलखिन थाहो ने पाबली हम। एक बार मिस कॉल मारि लै छियै। आबो तऽ करतै ने मिस। बेचारा की कहतै हमरा कि घरमे रहै छै, फोन उठाबैके टाइम नहि भेटैत रहै छै ओकरा। की तऽ हमरा एतऽ कते टेंशन छै, घरमे छियै लागै जेना जंगलमे छियै, पिंजरामे छियै। कोनो हेतियै तब ने देखतियै। करबो नहि करै छै फोन। अभी कतऽ बिजी भए गेलै। मुरइ रोपै छियै बौआ रे। हैया देखियै, मुरइ रोपै छियै। मुरइ फड़तै तऽ पहिले एतै राजधानिए के तोड़ै लए, खेतमे उखाड़ै लए। एबरी एतौ ने मम्मी मुरइ उखाड़ै लए, टांगमे मारिहे तऽ कहिया हम दादी रोपि कऽ एलियै की। अरे मम्मी नाश्ता बनबै छै, खाना बनबै छै? मम्मी मोबाइल चला रही है। मोबाइल चलबै छौ? आइ तऽ ओकरा हम जिए नहि देबो। रुक, हमरा हैया भए गेलै रोपो। आइ एतऽसँ जे जाइ छियौ रोपि कऽ, नाश्ता जे नहि बनेने हेतौ तऽ अङ्गनामे पूरा बवाल उठा देबो हम, देखैत रहियै। मुझे कुछ सुना रही हो। तोरा तोरा सुना के राखै छियौ। मम्मी क्यों जाएगी? टांग तोड़ तोड़ के मारबो मम्मी। डर रहि गेलै और रोपै लए, और रोपि लै छियै चारिटा बीड़ा रे, तब जे छै तोरा मम्मीके देखाबै छियौ, रुक। हाँ, थप्पड़। लेकिन रोपल भेलै ने, ओतऽसँ ओतऽ रोपलियै, एना कऽ रोपलियै यऽ। वहाँ वहाँ रोपि देलियै यऽ। आइ जे छै तोरा मम्मीके बतेबो यऽ। एको बेर जे कहलियै हमरा मम्मीके किया मारली, तब तोरा देखिए की सब करतौ। चल चल, निकल तऽ चल। देखै छी, कुछो कहतै तऽ हम आइ सुनेबै एकरा हम नीक। ये नाश्ता बनल मोर तब 7 बजे। ओते मुरे रोपलियै यऽ। देखू, अहाँके बेटाके फोन यऽ, उठाबियै आँय? हम तोरा तऽ वएह फोने डबा सुझैत रहै छौ कि बाड़ी झाड़ी लोग आके लगे। यौ कनि देर रुकू यौ, अहाँके मम्मी तऽ झगड़ा करैया। एक मिनट कनि देर रुकू भाई। आँय? राखै छी, अहाँके बाद में बात करै छी। कथी कहै छी अहाँ? मुरे रोपै लए के गेलो? जलखै बन नाश्ता बनेली? हँ, सपना तपना देखै छियै की? तऽ हम ओते मुरे बना रोपलियै, तब अहाँके नाश्ता नहि बनल यऽ? कथी कहै छियै? हमरा कहि के गेल मुरे रोपे जाइ छी, कनिया नाश्ता बना के राख, हमरा कहि के गेल ये। अहाँ सपना देखलियै? सुनू, सब चीजमे जे अहाँके कहि के जेबै तऽ अहाँ घरमे करबै की बैठ कऽ? हे भगवान जी, पाठ अखनी कते बजल छै? भक्कर अखनी 8 बजले। ए भरखर 8 बजलै यऽ। अहाँ कते भूख लागि गेल? नहि तऽ हम नौकर छियै, एकरा सुति कऽ उठबै, अन्हारे से खटबै बादमे। बस भए गेल। घरमे सुतल कते दिन में अहाँके ओकर उतरि गेल ने? आँय? अहाँ कनि खेले खेलिए पिलिए तऽ बस ताकत चलि गेल ने। काल्हि अहाँके हम बजबै छलहुँ, अड़ाइ छी अहाँ हमर जान लेबै तुरल छी अहाँ। नहि, जे हमे काल्हि मरैत रहियै तऽ तू हमरा मुट्ठीमे लै लए चाहली ने। अखनिये हमरा अखनिये लड़ाइ हमर छै पावर की? घटि गेला। कथी करै लए चाहै छियै? मारै लए चाहै छियै? मारबै? मारबै, तोरा मारबे ठुआ नहि मारबै करबो, हमरा? की नहि करबो कथी तोरा? करके बाजै छियै अहाँ? हाँ? किया नहि बाजै बाजबो? छी? कथी बाजै बाजबो छी? किया कथी नहि? बाजै? कथी खाय के टाइम छै, नाश्ता खाय के टाइम छै। नहि, तोरा कथी के छियै? नाश्ता बनेने कखनी हेतौ, कहलियै? कखनी कहलियै हमरा नाश्ता बनबै 4 बजे गेल लए? छियै। टाइम छै अखनी, 1 घंटा टाइम छै, 9 बजे नाश्ता नहि बनल छै। कबाब 9 बजे। नहि, बाप रे बाप, बाप बाप कर जेना कहि के गेल रहे जेना। एते भूख लागल ये ने अहाँके तऽ हाथ टांग देलियै, भगवान जाके बना के खा लिअ, जाउ तऽ जाउ। हमही जब घरमे बना के खेबै तऽ तोरा की करबै? धूप आरती देखेबै? कथी कहै छै? फूल चढ़ा के राखै छियै से? तऽ फूल नहि कहिया चढ़ेने चढ़ेने छियौ? कहिया चढ़ेने कहिया छियै? रखने छियौ फूल चढ़ा लाजो नहि लागै छै, बाजै छै केना फेर हमरा करके। गाछ के नालमे तऽ ढेरे थप्पड़। आ तऽ कथी कहै छै? अगरबत्ती बारै छियै? कहिया अगरबत्ती बारलियै हमरा? कहिया नहि बारै कहिया बारलियै? छियौ? हाँ? कहाँ सब काम करके आन दै बुझै छी छी बुढ़िया किया घरमे पिया छै? नहि हम छै। बना तना के अगरबत्ती बारै छी। बुढ़िया नहि छै घरमे, बुढ़िया चलि गेल हेतै काम पर। हम अहाँके रूम में नहि देखे गेलहुँ, कहाँ चलि गेलियै कतहु? हम नहि गेलियै अहाँके रूम में तऽ झाँके। किया नहि जाइ छियै कथी लए देखै जेबै लए? से? हम अहाँ जकाँ नहि छी, झाँकैत रहै छियै हर जगह। हाँ? बाप रे, अखनी तुरंत हम अहाँके बेटाके फोन आयल। एक बार कहलियै कनिया कर लियै, तऽ हमही बात कर लै छी। अहाँ कहलियै, बेचारा काल्हि राति से फोन करै छै, था नहि पाबलियै हम। फोन कखनी एलै कहिके वएह लए कऽ बैठल रहियै, कखनी फोन एतै आ फोन एलै कि अहाँ चलि एलियै। बस भए गेलै, तऽ हमरा शुरू भए गेलै। कहलियै जे बेटा के फोन आयल छौ। तू कखनी उठली? एको बेर आँय? दादी के पोता ओकरा दादी से जते लड़बी तते हमर पोता से ए मारतै। नहीं वो हमर चाचा कर बेटा नहीं वो मारतै, चाचा हमर कर पोता हम मारतै। तो कहते दुनू टाका अपने की करी नहीं करी बाबूजी का बेरी बाबूजी उठल सुतल से कथी छै गेलखिन बाबूजी कतो तखन दुनू टाका मार खिया जाब कहै तऽ छौ, हमर बेटा नहि मारतौ हमर पोता से मारतौ। मारते तऽ मारते बेटा के मार खिया लेबै की बात तखन ओकरा चौकी दए दए के मारतौ। अखनिये तऽ मारै नहि तऽ एते हम जे करबै से केकरा ले करबै? हमरा ना केकरा ले यार एकटा हल्ला करबै? करके हमरा लग नहि बाजू मैया हम कहै हमरा लग नहि बाजू खाय के मरे अपन बना के खाओ नहि बनेबै देबै बना नहि बनेबै की करबै नहि बनेबै तू जाओ नहि बनेबै नहि बनेबै घरमे नहि रहै देबौ। हमरा अबै हमर घर छी मारते तऽ मारते कहू तऽ एकरा एके झापड़ हम सुताइए देब अखनी नहि मारे दे तू हमरा पोता के एको थप्पड़ मारी तऽ हमरा पोता के मार तऽ हमरा पोता के मारबी बुढ़िया तोरो अखनी पड़तौ बुढ़िया। अखनी तऽ हमरा पोता के ही मारतै अखनी दिमाग से अपने बिगड़ल छै एकरा हमर बेटा छोड़ तऽ बिगाड़ते दै छियै। बुढ़िया दिमाग खराब ला हो रे, लाठी ला तू यहाँ लाठी ला रे हमर पोता गेलै ये कहलियै बौआ मम्मी चल नाश्ता बनेलको कहलकै नहि बनेलको ये सुतल छौ एलियै तऽ देखै छियै मोबाइल चलबै एकरा पुछलियै नाश्ता बनेलियै कहै छै केकरो नौकर छियै ई नाश्ता खाय के टाइम छियै पड़तै नहि। आँय? नौ फोन बजे नाश्ता जे बनै ये छै ने। फोन तऽ फोने करबै के जे छै से अहाँ सिखा देलियै ओकरा मारै बच्चा के लए। मारै सिखबै छै अखनी है से ने? बिगाड़ देलहुँ बच्चा के ए, मारते तू हमरा हाथ छोड़लकै तब अभी हम हाथ बच्चा छोड़िए के अहाँ हमरा सिखेलियै। के मुँह में कीड़ा पड़ तऽ आइ- भोरे भोरे ए, सुन एकरा मारलियै हम घर वाला तब नहीं बेटा तऽ घर वाला विदेश से फोन केलकै तऽ दू टपी बात कहाँ बुझलकै छै, तऽ कहाँ छै? खाता के लगा तऽ हम मारे ने ओकरा कहना चाहिए जे विदेश से फोन एलै ये कि बम्बई से फोन ना। एलै। देखू बाबू हाँ। हमरा कोनो चीज के दुख नहीं है मैया हमर बेटा के बिगाड़े आइ हमरा जिंदगी में फर्स्ट टाइम मारलकै हमरा ई ए। कहू तऽ ई बताउ धिया प्लीज पुता मार के नहीं ने सिखाना चाही मारे जते लए। हमरा से लड़बी तते हमर पता एहनो बात सब लोग सिखते धिया पुता मारबी के दादी ना नहि गो, एकटा बात कहब जब हम मजाके कर लिए तऽ हमर हम तऽ नहि जानी हमर पता मारिए देतै हाथमे लाठी रहे खेलते खेलते ध्यान गंदा बात लज्जा बाबू जा। दुलार करे जब मजाके करलक मजाके में बच्चा गलत मार बात गलत देलकै, होइ छै तऽ आइ कते आइ हम मारबै सिखलियै काल्हि कहबै चोरी करला चोरी करला तऽ सब कहबै गलत छियै सएह कहलहुँ अहाँ सबके अहाँ सब एना नहि करब लाइक करब सब्सक्राइब करब कमेंट करब धिया पुता के एहन बात सब नहि सिखायब नौ गो नौ गो बेटा एकरा चुप कर जल्दी एते नटीन बनल रहतै बच्चा नटी इहो तऽ हमरे धिया पुता डर के के मारे मारे गिरतै।